यस देखा देखियौ एते पोठी भेलैया भाई। डन। देखियो अर्णव के देखा दिया, देखियो माछ ओकरा से निकलते हैं तब ना। 3 आदमी मिलल छी भुजा के जोगाड़ में, 3 आदमी लागल छी केनाहु मेहनत कऽ कऽ। अर्णव तोरो काट कनी टा दबै रे भाई। हम ब्लॉगर छियै मे। केकरा? हम वीडियो अखन जन्मे नहि हेतै, कारण हम अपने ब्लॉगिंग करै छलियै। एलै है तऽ बुझलियौ जे चल भाई धिया पुता छै, मोबाइल पकड़ा देलियै से बुझी बात। ई साइज ई असली पोठा है, राखो एकरा। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के आगे अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ लागल छै मेघ, तऽ मोन कऽ रहल अइ माछ मारैके। देखै छियै कोन माछ मारबै, बंसी कोन छै नहि छै। तऽ भाइसँ पहिले भेँट करै छियनि, किएकि दियादमे एखन सब छै घर पर, 2-3 टा भाइ आयल छथि। तकर बाद फेर माछ मारल जेतै। गाँवके भरपूर फायदा, गाँवके भरपूर आनन्द लऽ रहल छी हम। देख सकै छियै मौसम मेघ लागल अइ, एकदम कड़कड़ा कऽ मेघ छै लागल। देखियौ इम्हर अहाँके बेसी छै आओर इम्हर कम छै, लेकिन रौद नहि छै एखन। ई गर्मीमे अहाँके रौद देखियौ करतै छाय, रौद एकदम नहि छै। देख सकै छियै पूरा मेघ लागल अइ, देखै छियै। तऽ बस ई सामनेवला पोखरि छै हमर घरके सामने, आओर एहिमे माछ मारैके हमसब प्लान कऽ रहल छियै जे आइ माछ एहिमे मारबै। एहिमे माछ देल गेल छै आओर ई बंसीए खेलाय लए ई पोखरि स्पेशली बेसी एहिमे बंसीए खेलाय लए ई पोखरिके हमसब रखने छी। देख लेलियै सामनेवला पोखरि आओर ई घर। चलू देखै छियै किछु देर बाद प्लान कयल जेतै। आब जाइ छियै, पहिले बंसी लेबऽ पड़तै तऽ मोटरसाइकिल उठबै छी, पहिले बंसी लाबै छी पोठियावला। देखियौ चाभी लगले रहै छै। अबै छी ओ पोठिया बंसी लऽ कऽ। हम विदा भऽ गेलहुँ हेँ, जा रहल छी गामके रास्ता। एतऽ नहि भेटतौ, गाछीमे चल। कहलकै गाछीमे भेटै छै, भेटनाइ मुश्किल छै। उम्हर गाछीमे बेचै छै कहै छै। कहलकै आब बंसी गाछीमे बेचै छै। मरि गेलै तऽ आब मतलब मरि गेलै ताहि दुआरे कहै छै जे मतलब सारा पर जइयै बंसी लेबऽ नहि रौ तोरी। हम कन्फ्यूज भऽ गेलहुँ कतऽ गाछीमे बेचै छै। ओ बुढ़वा मरि गेल छै तऽ आब हमसब दोसर दुकानके तरफ विदा भेलहुँ हेँ। दुकाने दुकान बौआ रहल छी, भेटैके उम्मीद नहि छै हमरा बुझाइ। अहियोमे अहियोमे आब बन्द हेतै, भऽ गेल रे भाय। हँ आब बंसी नहि राखै छै कोइ, आब कहानी खतम छै। आब बौओ तू ही भाय, हम तऽ बौएलियो। अपना सबके माछ महग पड़ि जेतौ ने, ओहिसँ बेसीके पेट्रोले जरि जेतौ आ घुमैए फिरैमे खर्चा भऽ जेतौ। मेन छै ने पैर दुखा रहल एक साइड से बहुत ज्यादा। चल फेर चलू आगा रहिका। फाइनली भेट गेलो, लेकिन रहिका आबि कऽ बहुत इंतजार के बाद। दुकान हमसब भजिए नहि रहै छियै, आब कते दुकान बन्दो भऽ गेलैया। निकालू निकालू। जाहिमे पोठी पकड़ै छै, ठीक छै भाई? पोठिए छै ने? ठीक छै, छोट छै। अरे छोट एगो ने, एहिसँ छोट लाउ। हैया हैया भेट गेलौ पहिले बेरमे। देखी इएह चाही ने, इएह चाही अपना सबके। आओर लऽ लिअ एकटा। हाँ एक सेकंड और। बंसी लऽ कऽ महींस तऽ नहिए मारबै, माछे मारबै ने। केहन गप पूछि दै छै। ठीक छै ने? धागा ठीक है ने? पोठिया लगे धागा ठीक छै, छोटे होइ छै ने माछ। अलग अलग कऽ देबै दूटा बंसी। कते नापै छी, कते लेबै? 6 हाथ के लऽ ले दू ठाम। हाँ दू 6 जगह हाथ के दियौ, 12 हाथ भऽ जेतै। यहाँ के तरेरा भऽ गेल फ्लोट। गाँव घरमे पुल्ली सेहो एकरा छै मैथिली भाषामे। ओना एकर असलीमे तरेरे हेबाक चाही, अंग्रेजीमे फ्लोट। ई एकटा लऽ ले, एकटा बस एक। हाँ भऽ गेलै नहि? हम कहै छियौ ने, पोठी ला इएह बंसी छै दुनू। पोठिया लेबही? हाँ स्पेशल पोठिए बंसी। खाइतो नहि छै। एकटा पन्नी देखियौ जोड़ा जोड़ा वाला छै। आब इहो पैक भऽ कऽ आबऽ लगलै भाय, जेकि डिब्बामे अबै छलैए, एकरो आब ताम झाम बेसी भऽ गेलै। हँ सबटा एहिमे कुरियर करा ले। भऽ गेलै, लऽ लेलियै बंसी तंसी, आब चलल जाय। चल ने, भऽ गेलै, आब जल्दी घुमो गाड़ी, पहिले घुमो। घुमो ने। आब हमसब छिप लए एलहुँ हेँ। कतऽ छी रो? रखने छी पहिलेसँ छिप। मतलब हो जे डंडामे बंसी बान्है छै, फिशिंग रॉड जकरा अहाँ सब अंग्रेजीमे कहबै। अंग्रेजीमे फिशिंग रॉड हैत, मैथिलीमे ई सब भऽ गेल अहाँके छिप। देखियौ अहाँके बंसी बनेनाइयो सिखा देबै वीडियोमे भाय की आइ बंसी बनेनाइ सेहो सिखा देबै ने हमरा वीडियोमे। ई अहाँ सबके बाँस जे बुझाइए एकरे हमसब बनेबै बंसी अखन, फिशिंग रॉड है। इंतजार करू, अबै छी हमहूँ सब धाँइ सब बना कऽ हैया बंसी। अहाँ सब बंसी बनेनाइ सीखू, फिशिंग रॉड बनेनाइ। दियौ भाय देखा दे, हमरा सब मतलब एक्सपर्ट छियै, धाँइ से बना देबै। गिरहमे अथी नहि रह दियै, धार नहि रह दियै जे कटा जाय हाथ ताथ। नहीं रह दी है तऽ अथी नहि रह दियै जे हाथ कटा जाय। ठीक रहते भाई। हाँ डेंगाबो के मौका भेट जेतै। नहि मारे के नहि जरूरत एहि लऽ कऽ, एहि लऽ कऽ माछेटा मारे। मनुखके डेंगबै तऽ दोसर लाठी सब रखने छियै। एहिमे अहाँके दूटा बंसी निकलल, एकटा डॉन भाई देखा देत, तकर बाद एकटा हम देखा देब अहाँ केना बान्हल जाइ छै। दुनूके तरीका अलग, एकरा तरेरा बान्हऽ नहि अबै छै, तेना बान्हि दै छै तरेरा। है हक देखा दे बान्हि कऽ। गौरव पता नहि केना लपटेल के हमरा। ए बकले लगा एना काट जे दूटा बंसी भऽ जाय। दूटा बनि जेतै। हँ, गोल कर ने, खाली तोड़ि देबै। हमरा कोन ला देबै रो? ओहि साइड मोटका देबो तोरा। बा फिनिशिंग मारि रहल छै रे, जेना ताजमहल बनबैत रहै कोन कारीगर रहै बड़का। ई बंसी अहाँके आइ हम अनलहुँ हेँ करीब करीब मोटा मोटी 10 रुपैआके आसपास। और ई हमरा याद है जे आइसँ 4-5 साल पहिले एकर नामे रहै चरनिया बंसी, 4 नामे दै छलै, 1 रुपैआमे 4टा चरनिया बंसी, अठनिया बंसी होइ छलैए। आइ एकर एकटाके दाम 5 रुपैआ करीब भऽ गेल छै। गजबे बनेल। महंगाई अहाँके अलग स्तर पर जा रहल है। ई बंसी चरनिया छै, जे सब खेलाइत है बंसी पहिले हुनका बुझल हैत। ई 4 नामे भेटै छलैए पहिले। बान्ह जल्दी भाय, आ एते मेहनत करै छी एकोटा माछ जे नहि हो तऽ केहन मोन हेतौ रे। बंसी लागि गेलै हे हाथमे आ खून निकलि गेलै। आ किया लगलैए? कियाकि बदमाशी दुआरे जानिसँ घीच देलकै। बम बम बंसी बान्ह ने जल्दी तऽ उत्तम, झूठे के इम्हर से उम्हर गप। जल्दी बान्ह। पता लगलो जे 5 बाजि गेलो साँझके, 3 बजेसँ बंसिए बान्हैत बान्हैत तऽ माछ कतऽ मारबी? आइ नहि। हँ, झूठे टाइम बर्बाद करल। काल्हि मारब। नहि, आइए मार। आधा तरेरा तू हमरा दऽ दे, आधा तू राखि ले। जो तोरा बस काटि के। काटि देने भाई, कैची जेना लऽ कऽ। कटने छै से मे नहि काटि। कैची लऽ काटि दिहे। ओहिसँ नहि आगू नहि पीछा। सएह ने। हमरा तऽ तू देखऽ जाइ जे हम गड़बड़ होइत अइले नहि। गौरव कहे एक बाल्टी पोठिए माछ मारू, भूजा चलते ने। कैसे है? नहीं रुपये बेचे छे 10 रुपये किलो। पूरा तोरा कैसे बुझा रहल? पाइए? हाँ, पूरा पाइए पूरा। पाइए ने। हाँ पाइए खाली। इएह ने करोड़पति आदमी छी अहाँ, अहाँके हल्का में केले यौ। हाँ। बहुत भारी लोग छी अहाँ। आइ- यौ अहाँके ई तकै छलै एहिठाम। नहीं जाओ। नहीं नहीं, जाओ जाओ, कहीं तकै छलै। नहीं नहीं, माछ मार खा जाइ जाओ ने अहाँ पहिले। बसौली वाला एलै बान्हे। अहाँके बंसी कखनो बान्धी तऽ एक ठाम नहि बान्हे की भाय, नहि तऽ अगर माछ तोड़ि देत रस्सी तऽ पार भऽ जायत। ताहि दुआरे बंसी जखन बान्हब तऽ 2टा 3टा बान्ह अहाँके देबऽ पड़त। बान्हन हैया दऽ देलहुँ तऽ एकटा बान्ह तऽ पड़तै, बस कहानी खतम, चैप्टर क्लोज। बंसी अहाँके कम्प्लीट भऽ गेल बनि कऽ। हैया देखियौ, अंग्रेजीमे एकरे अहाँ सब फिशिंग रॉड कहै छै। कम्प्लीट है। आब हम ई कपड़ा बदलि लेबो भाई, कनि अथी होइ छै। पहिले माछ मारि कऽ देख लै छियै गोटा खाइ छै कि नहि। हाँ स्टार्ट। ई धूर थे। देखियौ एकर बंसी कते नीक लेलक अपना ले, हमरा खराब देलक। आ तैयो माछ हमरे हेतै बेसी रे, जलनशील पदार्थ बस। बड छोट छै। लेकिन पानि होबऽ लगलैया। ई छै कम। एही पानि पर तऽ पोठी पैघ हेतै। कम से कम घीचऽ तऽ पड़ैया ने कम से कम। हाँ, ओ माछ बंसी में होइते नहि। माछ मारे के जोगाड़ देखियौ हैया, एहिमे छै माछ राखल। राखल के जोगाड़। छोटकी छोटकी राखे के जोगाड़ छै। बोर हैया अहाँके, एहन बोर कारी कऽ देलकै जेना होइ छै कि चाटि लेने रहै बोर के ई। गौरव बनेलकै बोर। पहिल बोर में हम घिचबो खाली। बहुत धीरे धीरे खाइ छै। हे पूर्वा बना देलक यौ। घिच घिच भाई। देखी पोठी के साइज तऽ उंगली भाई, कम से कम 2.5 किलो के माछ छै भाई। बाप रे बाप, पोठू भूजा में। हमर ई पहिला शिकार है। एते कार में झुला देली दोस्त के, दिए मौका भागे के, भाग नहीं भेलै, भागल कहानी खत्म। अब डिब्बा मंगा ले। आबि ओकरा रे एकटा बोर बोतल छौ मरी जो एकटा चाल। बिग फिश, ये देखो भाई, बिग फिश। छोटकी माछ बिग फिश। डिब्बा मंगा ले। हमरा बुझा रहल है पन्नी जे छै। ब्रश के मोन पर आबि गेल। कोनो बात नहीं, ऐसा रहते रहते आपका तो रहते। अब अखन 3 कपर छियो वीडियो ऑन छोड़ो। आ गौरव के गौरव गौरव तैयो आगा है। थोड़ा सा आगे रहते। हम तो तीने पर छियो भाई। यस देखा संधि सुधा तेल लगे तो ठेंगुन में दर्द नहीं तू कहाँ भेलू? इएह छै में असली मजा। एकटा पन्नी। बस निक से, निक से। हाँ जो एकटा पन्नी। डिब्बा ना, डिब्बा में दे भाई, कनी उल्टा दे। पहिले, हाँ, पहिले हाँ, पन्नी पकड़ बस। ले। ओना, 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 ना, पहिले की पन्नी करतौ? पकड़। पहिले पन्नी पकड़, हाँ। हाँ, आब हटो। आब हटो। ओ पन्नी सहिते डिब्बा में राखि दे, पन्नी बस, सहिते। उल्टा दे। बंद नहि करी। उल्टो उल्टो उल्टो। नहीं नहीं, उल्टाबै। है, उल्टा दे ना। अच्छा अच्छा, उल्टो। भेलैया कि नहि 10 रुपया? हँ यौ गौरव, ई चिन्धी चिन्धी पोठी सब देखियौ, एते पोठी भेलैया। 3 आदमी लागल छी भूजा में, पोठिए चलते चाहे किछु भऽ जाए। देखिए 3 आदमी छै बंसी में, 3 आदमी छी। आब देखै छी, आहा जियो राजा, पोठी घीचम हम, लगातार हेबाक चाही। घीच। एते लगातार तऽ तू घीच ने पहिले दम लगा कऽ। घीच दियै। घीच दे भाई, एतो पक्का है तो हम कहै हम छोड़ि देबू। नहीं रे, छोड़ि देबो, नहि एलो तऽ दूटा एक बार में। जियो। डन, रिकॉर्ड तोड़ दिए। ए गुरबक बनि गेल जा। निक सँ। एहिमे राख, एहिमे। डिब्बा में राख इनका। 1 हाँ। 2 50 52।